की कहै छलियै अहाँ? हम तऽ वएह कहै छलियै जे नहि हमरा आरके घर यऽ, नहि अङ्गना यऽ। मुखिया लग गेलै, कनि दिन जे जीबो केलै तऽ ओ बेचारा कहलखिन, हाय तू सब हमरा भोट देलह, किछु नहि कए देबौ तोरा सबके, जो। तऽ ओ केना बुझलखिन अहाँ सब भोट नहि देलियै? भोट नहि देलियै तऽ जीतलै केना? से तऽ मुखिया तऽ अहूँ सबके वार्ड के अपना छथि ने? मनसँ, हँ। पंचायत हम, हँ, पंचायतेके, गाँवेके। तहन फेर किया कहलखिन अहाँ सब भोट नहि देलहुँ तऽ अहाँ सबके काज नहि हैत? तऽ डरसँ के बजतै? केओ नहि। भेटल छै कोनो घर तर लए पाइ या पैखाना? नहि नहि, हमरा साउसेके बहुत दिना 20 हजरियामे भेटल रहै, कोन जुग राजमे। हमरा सबके नहि किछो भेटल। साउसके नामसँ भेटल छै? हँ। अहाँके बहुत नहि भेटल? नहि, कोनो नामो निशान नहि। ताबे लिखल जाइ छलै तहने। पछिला 5 सालमे एकोटा काज नहि गिना सकै किछु छी नहि। मुखिया किछु जी नहि, किछु नहि, किछु नहि। एखन आबै छथि कि नहि पर्ची तरची बाँटऽ लए कि नहि भोट कालमे? दोसर दोसर, ओ दोसर मुखिया सब जे हमरा भोट दिहँ तऽ हमरा भोट दिहँ। अच्छा, हुनका तरफसँ कोनो? नहि नहि, हुनका तरफसँ हुनका घरमे केओ छैहे नहि, तऽ डरसँ सब भागल छै। एतै के, एतै के? तऽ किया, की भेल, की रहै ओहिमे? आब से तऽ बड़का लोकके बड़का बात, तोरे तोरे की भेलै बाबू। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के मधेपुर प्रखंड के रहुआ संग्राम पंचायत। रहुआ संग्राम पंचायत के ई वार्ड नंबर 1 छै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और पुछबनि जे पछिला 5 साल में सुशीला देवी हिनका सब लए कतेक काज केलखिन हेँ। सरकार द्वारा जे योजना सब छै, प्रधानमंत्री आवास योजना में घर दिएनाइ या शौचालय बनेनाइ, कएटा शौचालय अपना पंचायत में बनेलथि हेँ और या फेर कतेक घर एतुका लोकके दिएलखिन हेँ। ओहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक आओर शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी आओर जानऽके कोशिश करै छी जे कतेक काज मुखिया जी केलखिन हेँ। की नाम छै काकी अहाँके? भुली देवी। की सब काज केलखिन हेँ मुखिया जी? सबके सर किछो नहि केलखिन। कोनो काज नहि भेलैए? नहि नहि, हमरा आरके किछो नहि भेलखिन। कि अहाँके घर लए पाइ नहि भेटल अइ? कहिया कतऽ तऽ भेटल रहै ओ 20 हजार वाला, ओहे जमानामे लव धबियै तब। मतलब भेटल अइ ने एक बेर, तऽ फेर एखन नहि भेटत। पैखाना बनेने छियै? नहि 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 नहि। तऽ फेर बाध बोनमे जाइ छियै? हँ, बाधे बोन दीदी जाइ। दिक्कत नहि होइ छै ताहिमे? हँ, तऽ दिक्कत नहि होइ छै। लोक बा उठै छै, बात कहै छै, कहिनी कहै छै। तैयो जाय तऽ पड़िते छै। हँ। और पोल सब पर लाइट सब लागल छै अहाँ सबके टोल में? नहि, अखनी नहि लगल छै। नहि, मुखिया जी द्वारा नहि लगायल गेलै? नहि नहि। और कोन काज केलथि है 5 साल में मुखिया जी? हमरा आरके किछो नहि केलथि। रोड तोड नहि बनलै अहाँ सबके पंचायत में? हैया इएह रोड बनलै। हँ। रहे। अहाँके की नाम है? हमर सुमित्रा देवी। की सब काज भेलै है मुखिया जी कोनो द्वारा? काम नहि भेलै। पर पैखाना जाइ छी वएह बड़का लोकके जमीनमे तऽ वएह घेर मेर के हेबा घेर देने यऽ, कहैया नहि जाय देबो, एना करबो, ओ करबो, बात कथा सब कहैया, तैयो जाय पड़ैया। की करब, जाइ छी ताहि लए बात। सुनै घर यऽ, खोपड़ीमे रहै छी। घर लए पाइ नहि भेटल छै अहाँके? भेटल छै वएह 20 हजरिया, 30 हजरिया, आधा केलकै, आधा। तऽ एक बेर भेट गेलै तऽ एखन नहि भेटत? नहि नहि। तऽ पैखाना अहाँ सब नहि बनेने? नहि। तऽ पैखाना बनेला के बाद टाका भेटै छै। और मुखिया जी की सब काज केलथि है कोनो 5 साल? काम नहि केलथि। एगो वृद्धा पेंशन तऽ देबे नहि करै छथि। वृद्धा पेंशन नहि भेटै छै अहाँके? उमर कते छै? साल 60 70 के छै। 60 छै, 60 नहि पूरल हेतै तहन नहि भेटतै वृद्धा पेंशन। तऽ 5 सालमे मुखिया जी एहन थोड़े भेल हेतै जे एकोटा काज नहि केने हेतै? नहि, किछो नहि। एकोटा काज नहि? किछो नहि। अपना सए बेटा कमेलक, एल्बेस्टरके घर बनेने छी। आर नल जल वाला पाइपलाइन सब आयल छै अहाँ सबके हँ, घर तक? हँ। आयल छै? पानि आबै छै? नहि। एको दिन नहि एको एलैए? दिन 2 दिन देलखिन, बन्द कए देलखिन। कते दिन पहिले लगलै पाइप? पाइप तऽ बहुत दिन लगलै। एको दिन पानि नहि एलै? नहि। 2 साल भए गेलै। अहाँके की नाम छै? हमर नाम छै उर्मिला देवी। तऽ 2 साल से कहियो पानि नहि एलै ओहिमे? कहियो नहि पानि एलै। एके दिना 2 दिन पानि पाइपेटा लगलै। पाइप लगा देलखिन हुनका, किछु नहि। ताहिके बाद पानि कहियो नहि? कहियो नहि। और अहाँके कोन कोन योजनामे लाभ भेटलै? आ घर तर लए पाइ भेटल छै? घर वएह वएह जमानामे पहिले भेटल छै, तऽ आब तऽ एखन नहि भेटतै। पैखाना बनेने किछु छियै? नहि, किछु नहि। नहि। तऽ मुखिया जी 5 सालमे की सब काज केलथि हँ अहाँ कोनो सबके काम नहि। पंचायत हिनका गली जे थालमे हेते हेकमे चलै छै से तऽ रोड हिनका दियाइए नहि देलक मुखिया, तऽ चलिओ गेलखिन भगवानक घर। तऽ जाकऽ कहने रहियै ने अहाँ सब मुखिया जी के? कहने छलियै। तऽ की कहै छै? हैया हैया, तब तऽ अपने चलि गेलखिन। आ पछिला 5 सालमे एको बेर टोल पर एलथि हँ कि नहि अहाँ सबके स्थिति देखल? किछो नहि। मुखिया छेबे नहि करै छथिन, गेलखिन तऽ भगवानक घर। कि मतलब नहि छथिन? मतलब डेट भए गेल छलखिन मुखिया एहि गामके, रहुआके। एखन जे वर्तमानमे छथिन से डेट कऽ गेल हँ। छथिन? अच्छा, हुनकर आब ठाढ़ पति हेथिन, आब पत्नी हेतै हुनकर। पत्नी छथिन ने मुखिया? हँ। तऽ ओ एलथि हँ अपने आब सँ तऽ किछु के पूछल? ठाढ़ होइ छै, नहि होइ छै। तखन के बनेतै नहि बनेतै गली हमरा आरके रोड देतै तब पिछला ने। 5 साल में भेलै या कोनो किछु काज? नहि। कोनो नहि। कोनो काम। अहाँके की नाम छै? सितिया देवी। अहाँके भेटलै या कोनो योजना में लाभ? वएह 20 हजरिया। 20 हजरिया घर ला पाइ भेटल है, इंदिरा आवास वाला में। हँ। तऽ एहि 5 साल में की की काज केलखिन हँ मुखिया जी? कोनो काज नहि, बा रोड सड़क देलखिन आओर कोनो काज नहि। ई रोड बनलै है। हँ। पोल पर लाइट सब छै अहाँ सबके? देखने देखबे तऽ करै छियै, छै लाइट। नहि छै? तऽ जाइ छियै ने अहाँ सब, कोनो दिक्कत रहै छै तऽ मुखिया जी के कहऽ लेल? मुखिया जी छेबे नहि कहलकै हमरा वोट देला हन। अहाँ सब वोट नहि देलियनि हँ? नहि, वोट नहि देलियै तहने रे जीतलै। तऽ मुखिया जी किया कहै छथि तहन वोट नहि देलियै से? आ केना बुझलखिन मुखिया जी जे अहाँ सब वोट नहि देलियै? नहि देलहुँ। हँ, नहि भेटलै किछो लाभ 5 साल? नहि, किछो नहि। किछु गोटे आओर छथि, हम चलै छी हुनका सबसँ बात करै छी आओर पूछै छियनि जे हुनका सबके कोन कोन योजनामे लाभ भेटलै। अहाँके की नाम अइ? हमर लालो देवी। की की भेटलै आ कोन कोन योजनामे लाभ भेटलै? किछो नहि। किछु नहि? घर तर ला पाइ भेटलै? नहि। हँ, घर मिलल छलै। कते, कहिया? 3 साल भए गेलै। 3 साल भऽ गेलै। कते पाइ भेटल छलै घर? हमरा नहि मालूम यऽ, गार्जियने ने बुझतै बुढ़बा। अच्छा, अहाँके नहि हमरा बुझल? बेटाके 6 परिवार छै, नहि मिललै, नहि अंतोजी कूपन देलक, किछो नहि। गणेश रामके किया, राशन कार्ड नहि अइ? नहि। तऽ राशन मे कोटा मे राशन नहि भेटैया? हमरे मे मिलल छै। अहाँके भेटै छै, बेटाके नहि भेटै छै? नहि, बेटा फॉर्म ताम भरि कऽ देने छथिन? हँ, देने छथिन। 3-4 साल भए गेलै। नहि आबै छै? नहि, नहि। की कहै छथिन, की दिक्कत भऽ रहल छै? कहै छथिन जे दियौ फॉर्म भरि कऽ। फॉर्म तऽ देने छियै आ कहै छथिन नहि देने छी। तऽ पैखाना अहूँ सब नहि बनेने नहि छी? सर, पैखाना हमरो के नहि देने यऽ। 3 गो 2 गो बेटा यऽ, अपने छी, कलम गाछी जाइए, झाँटै जाइए। सबके एते दिक्कत होइ छै तऽ ताहिके बावजूद जाकऽ मुखिया जी के नहि कहलियनि कोनो आओर उपाय मुखिया सँ? जीके कहलियै तऽ कहलखिन हमर शौक छै कि वार्ड सदस्य अहाँके मुख्य अथी पैखाना बनायत। अच्छा, ओ कहला वार्ड सदस्य बनायत? हँ, तऽ खुनेलखिन, एते एतेक गहान खुना लेलखिन आ नहि बना देलथि। कते दिन पहिले गड्ढा सब खुना देलखिन? 2 साल भए गेलै। ताहिके बाद ओहिपर कोनो काज नहि भेलै? नहि, कोनो काज नहि। अहाँके की नाम छै? पूनम देवी। एतेमे गलीमे पानिमे जाइ छी। पूनम देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? अहाँके कोनो लाभ भेटलै या कोनो योजना? लाभ नहि हमरा आरके भेटल। किया, घर तर ला पाइ नहि भेटल? किछु नहि भेटल। पैखाना बनेने छी? किछो नहि, घरे नहि भेटलै तऽ कथीके बने? नहि। तऽ मुखिया जी के जाके कहै छियै ने अहाँ सब? मुखिया जीके कहै छै तऽ कहै छै हमरा वोट देलहुँ आ बिना वोटेके जीत गेलखिन। आ ई नल जल वाला जे पाइपलाइन आयल अइ से ओहिमे पानि नहि आबैया? ना, ओहिना एबे अङ्गनामे पड़ल छै अपन पानि की हेतै। कतेक दिन पहिले से? 2 साल पहिले। 2 साल से लागल छै एहिना, एको दिन नहि नहि एलैया एलै पानि? पानि ना। तऽ मुखिया जी एलथि हँ 5 साल मे एको बेर एहि टोल मे अहाँ सबके नहि स्थिति एलै। देखल है? नहि, कहियो नहि। एको बेर? कहियो नहि। एखन आबै छथि कि नहि वोट मांगऽ लेल? वोट मांगल तऽ राति के अथिन से कोइ देखै नहि। एखन आबै छथिन? हँ। अहाँके की नाम अइ? हमर शुभकला देवी। की दिक्कत छै? हमरा सब चीज दिक्कत यऽ, नहि घर यऽ, नहि दुआरि यऽ। अनकामे जाइ छी पैखाना करै लए, बेटी पुतोह सब गारि पढ़ैया, बात कहैया। एल्वेटर वाला घर बान्हने छी, ओहिमे ताव लगैया। इन्दिरा आवास भेटैके नामके चर्चे नहि ले जाइ छै। आ भेटबो करतै, जकरा भेटतै से कहै छै 10,000 रुपैआ पहिले जमा कर। के कहै छै 10,000 पहिले? वार्ड मुखिया। अपने कहै छथिन पहिले जमा कर तहन भेटतै? तऽ किया घूस किया देबै? ई सरकार तऽ नहि कहने छै घूस दै लए योजनामे। तऽ हमरा तऽ सएह कहलखिन जे पहिले पैसा जमा करू तब भेटा देब। देख सकै छी अपने सब जे लगभग की कहि रहल छथि जे अगर घर लए पाइ चाही तऽ पहिले पैसा जमा करू, 10,000 20,000 जे घूस चाहिए से पहिले जमा करू तहन घर लए पाइ भेटत। अहाँके की नाम छै? सोनिया देवी मसोमा। अहाँके भेटलै या घर सब लए पाइ? नहि। नहि? पैखाना बनेने छी? नहि, खैदला खुनायल ओहिना रहि गेल। तऽ सब गोटे तहन बाधे बन जाइ छी रातिो सब बिराति? बड्ड सब। दिक्कत, बुझियौ पूछू नहि, बाल बच्चा सब बड़ दिक्कतमे छी सब हम। गोटे मिल कऽ तऽ मुखिया लग किया नहि जाइ छियै? ओ मुखिया जी अलोपित छै, छोड़ि देने छै ई अपन देश बिहारके। तऽ जाइ छियनि तऽ कोनो बात नहि होइ छै हुनका सबसँ? नहि, कोइ छेबे नहि करै हुनकर तऽ की बात हेतै। अच्छा, एतऽ केओ रहिते नहि छथिन? कोइ नहि। तऽ अहाँ सब जेबै ककरा लग करबै ककरा कहल? अहाँके की नाम अइ? हमर नाम छै सुनरी देवी। अहाँके कोन कोन योजना मे लाभ भेटलै? हमरा किछु नहि भेटल। किछु नहि मने की, घर लए पाइ नहि भेटल? नहि, घरवला नहि पाइ भेटल यऽ, नहि शौचालय यऽ, नहि किछो यऽ, नहि बाध बन जाइ जाइ छी। तऽ मने पछिला 5 साल मे कोनो काज मुखिया जी नहि केलथि हँ? वएह रोड आर ढलाई केलक मुखिया हमरा ई आरके। रोड ढलाई भेल? हँ, छै ई नहि, हेबे गाम आर पर बाकी अपन गली कुची ओन्हर केलकै। बाकी आओर कोनो काज नहि? नहि, कोनो काज नहि। अहाँके की नाम अइ? सीता देवी। की की कहै छलियै, की दिक्कत है अहाँके? दिक्कत सब चीज, घर दुआरके सब चीजके दिक्कत यऽ। खद्धा भरि भरि मर्दके कोड़ि लेलहुँ मौगी भए कऽ आ किछो नहि कए देलक। जाइ छी बाहर भीतर के खद्दा खोदि देलियै ई लैटरिन वाला के अच्छा से के कहने रहा खोरला के बनेतै वार्ड वार्ड मेंबर की नाम छनि वार्ड मेंबर के नुनू झा तऽ फेर किया नहि बनेलखिन फेर किया नहि बनेलखिन नहि बना देलखिन की कहलखिन कहलखिन अपना तरफ से बनाउ तब हमसब हम टका देब तब हम गिरब कि की करब तऽ फेर ओ गड्ढा खोदऽ से पहिले कहने रहथि जे ओ बनेता हँ तऽ अहाँ सब ओहिमे काज केने रहियै केलहुँ हौवे जाइ छी काल्हि खुना भए जेतै भोट आ जे जीततै से बड़ बढ़िआँ आ जे नहि जीततै तऽ किया एहिमे जाइ छै लैट्रिन करै लए मारबो पिटबो से से कहै जेतै ब्राह्मण सब की हो जकरा नहि जिनकर जगह पर जाइ हँ बाबू बड़ दिक्कत है दुनू टोलमे छऽ अहाँके की नाम छै की कहै छै प्रेम देवी की कहै छलियै अहाँ हम तऽ उएह कहै छलियै जे नहि हमरा आरके घर यऽ नहि अङ्गना यऽ मुखिया लग गेलै कनि दिन जे जीबो केलै तऽ ओ बेचारा कहलखिन हाय तू सब हमरा भोट देलह किछु नहि कए देबौ तोरा सबके जो तऽ ओ केना बुझलखिन अहाँ सब भोट नहि देलियै भोट नहि देलियै तऽ जीतलै केना से तऽ मुखिया तऽ अहूँ सबके वार्ड के अपना छथि ने मनसँ हँ पंचायत हम हँ पंचायतेके गाँवेके तहन फेर किया कहलखिन अहाँ सब भोट नहि देलहुँ तऽ अहाँ सबके काज नहि हैत तऽ डरसँ के बजतै केओ नहि भेटल छै कोनो घर तर लए पाइ या पैखाना नहि नहि हमरा साउसेके बहुत दिना 20 हजरियामे भेटल रहै कोन जुग राजमे हमरा सबके नहि किछो भेटल साउसके नामसँ भेटल छै हँ अहाँके बहुत नहि भेटल नहि कोनो नामो निशान नहि ताबे लिखल जाइ छलै तहने पछिला 5 सालमे एकोटा काज नहि गिना सकै किछु छी नहि मुखिया किछु जी नहि किछु नहि किछु नहि एखन एखन आबै छथि कि नहि पर्ची तरची बाँटऽ लए कि नहि भोट कालमे दोसर दोसर ओ दोसर मुखिया सब जे हमरा भोट दिहऽ तऽ हमरा भोट दिहऽ अच्छा हुनका तरफसँ कोनो नहि नहि हुनका तरफसँ हुनका घरमे केओ छैहे नहि तऽ डरसँ सब भागल छै एतै के एतै के तऽ किया की भेल की रहै ओहिमे आब से तऽ बड़का लोकके बड़का बात तोरे तोरे की भेलै बाबू तऽ किया जेल किया गेलखिन से से नहि बुझल अइ जेल गेलै तऽ बुझै सुनै छलियै जे कहै छलै घूस बड़ खेलखिन कथी दिनमे खेलखिन पैसा घटोला गाँवे के लोक केने रहै हँ घटोला केलखिन हन ताहि दुआरे ओ पकड़ाइ ओहि दुआरे भागल घुरै छथिन देख सकै छी अपने सब हालांकि एगो जे शौचालय देलकै ताहि शौचालयके तऽ पानि जे एको दिन खैतै तऽ सोगारत पौर भए जेतै हमरा आरके नल नल जल वाला नल हँ हँ नल वाला शौचालय पानि नहि एलै नहि कहियो नहि कहियो नहि एलै पानि कहियो घुरियो के नहि अबै छै देखै लए ओहि शौचालयके जे पानि एतै कि नहि एतै से कहियो नहि अबै छै घुरि कऽ देखै लए शौचालय नहि छै दाइ ओ नल छै नल जल भेलै ने नले भेलै ने ठीक देख सकै छी अपने सब जे ई कहलथि हँ दाइ जे नल जल जे लागल छै ताहिमे कोनो नलमे पानि नहि आबै छै किछु गोटे आओर छथि हम हुनको सबसँ बात करै छी कोशिश करै छी अहाँके की नाम अइ हमर नाम से रामदुलारी देवी की दिक्कत की दिक्कत छै की दिक्कत छै पानिमे हेलै छियै समुन्दरमे ततऽ घर छै किछो नहि दै छै गाममे तऽ पाँच पछिला 5 सालमे कोनो काज नहि भेल किछु नहि किछो नहि नहि इन्दिरा आवास दै छै नहि किछो दै छै नहि किछु नहि दै छै तऽ पैखानो कहै छियै नहि ककरो बनल छै सब गोटे जाइ छियै बात खाद खुना लेलकै भरि मरद का देलकै नहि भए गेलै कहलकै देबो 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 नहि देलकै खाद खुनि कऽ राखि देलियै नल जल चलिए नहि रहल है पोल पर लाइट सब छै पोल पर लाइट छै लाइट छै के के लगेने छथिन आब क्या ले के लगेने छै नहि बुझल है अहाँके की नाम है संतोषी देवी की दिक्कत छै अहाँके दिक्कत इएह यऽ मुखिया वार्ड नंबर बनि बनि कऽ हमरा सबके ने घर दुआरि बना देलक हन ने शौचालय बनेलक हन नल देलक ओहिमे नलमे पानि नहि अबैए दिक्कत इएह सब यऽ कते दिन पहिले लगलै नल अहूँके घर लग लागल छै हँ लागल छै पानि नहि अबै छै कते दिन पहिले लगलै इएह एक साल होइ छै हँ साल कहियो पानि नहि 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 पानि नहि आयल हन तऽ इएह दिक्कत होइए जाइ छी गाछी कलम जाइ छी बान्ह सड़क पर जाइ छी लोक बात कथा कहैए दिक्कत इएह यऽ मुखिया बनल वार्ड नंबर बनल तऽ घर दुआरि बना दैत है शौचालय बना दैत है जेना नलमे एलै हन ओहिमे पानि दैत है तब ने सुख बुझती है कथीके सुख बुझबै मुखिया जी छथिन हे नहि तऽ आबिते नहि छथि नहि अहाँ सब जा सकै छी नहि जा सकै छी ते किछु कक्का सब सेहो छथि हम हुनका सबसँ कोशिश करब बात करऽके आर पुछबनि जे मुखिया जी कते काज पछिला 5 सालमे केलथि है हमरा सबके तऽ ससुर आनरे छथिन आ घरोवला एक्सीडेंट भए गेलै कहलकै की जे बिजनेस करै लए बोनि करै लए दू करै लए देतै 10 हजारके टाका ओहोमे नाम देलियै चमचा सब नहि हुअ देलकै एकरा एते एते गो बेटा छौ तऽ कमाइवला हेबे करतौ तऽ खेबे करतै एते गो के बेटा छै ओकरा बाहर भेजबै घरवला एक्सीडेंट भए गेलै अपने कमाइ छै लोक कथी एक्सीडेंट में की केना एक्सीडेंट एक्सीडेंट मे भेलै इएह 2 टका के फोपी कचरी बेचै छलियै तऽ उएह गेलै लाबै लए मोटरसाइकिल वला एना से मारि देलकै अपन मरि कऽ पड़ल रहलै तऽ मारि कऽ फेक देलकै नालामे कऽ ओहोमे कोइ नहि रहै तऽ घसबैनी सब पकड़लकै एहि बड़का मधुबनी मधेपुर मधुबनी 3 महीना तपस्या काटि कऽ रहलियै दरभंगामे कोइ कतहु नहि गेलै संग लागल 3 महीना नून खाए कऽ रहलियै खाय लए मरै छलियै। कोनो मदद नहि भेटल? कोनो मदद नहि, 4 आना के नहि, कोइ मुखिया नहि, सरपञ्च नहि, कोइ गौआँ समाज कोइ नहि केलकै। एते एते कोइ बेटा छै ओकरा बाहर भेजबै, हे ओ बेटा छै ओकरा एखनी बाहर भेजै वला छै समय जे भेजबै। देख सकै छी अपने सब जे ई जे कहि रहल छथि जनता, खैर ई तऽ इहो सब ई सब इहो कहि रहल छथि जे मुखिया छथिन नहि तऽ लोक शिकायत लऽ कऽ जेतै कतऽ। ने मुखिया छथिन, मुखिया तऽ मुखिया के निधन भऽ गेल छनि आओर मुखिया पत्नी मतलब मुखियन जे छथिन, मुखिया पति के निधन भेल छनि, मुखियन छथिने नहि एतऽ जे लोक जेतनि जे किछु दिक्कतो कहतनि जे हिनका सबके कोनो तरहक दिक्कत छनि या तकर आबि कऽ देखबो करथिन, तऽ आबऽके बात तऽ बहुत दूरके बात छै। सहयोगी से कहबनि कि कनि घर सबके स्थिति देखा देता जे कोन तरहके घर सब एतऽ फूसके सबटा लगभग फूसके घर छै आओर प्रधानमंत्री आवास योजनामे जे घर बनबाक छै से कतेक बनि रहल छै से अपने सब देख रहल छी आओर लगभग सुनबे केलहुँ हँ जनताके बात। चलै छी फेर कोनो नव पंचायत नव जनता संग अहाँ सबके सोझा आयब हुनका सबके दिक्कत लऽ कऽ। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा। स्थिति इएह छै।